हेलो फ्रेंड, नमस्कार। हम गीत दीप अहाँ सबके स्वागत कऽ रहल छी यूट्यूब चैनल पर। तऽ आइके दिन अहाँ सबके बीच लऽ के आबि गेल छी मैथिलीमे एक सुन्दर सन सैड सॉन्ग। बहुत अच्छा गीत छै आओर ई गीत छै जे दिलसँ गाबैवला गीत छै, एकदम भीतरसँ जे आवाज से गाबैवला गीत छै ई। आओर बहुत अच्छा मुखड़ा लऽ कऽ आयल छी। आओर केओके फूल चाही तऽ सम्पर्क कऽ सकै छी एहि नम्बरपर। आओर अहाँ सबके बता दी जे लगातार हम यूट्यूबपर नहि आबि रहल छी, गाना सब नहि अपलोड भऽ रहल छै। आओर होइ छै आदमीके मजबूर जे किछु काम चलि रहल छै। आओर हम कोशिश करब जे लगातार यूट्यूबपर आबैके आओर गाना दैके। तऽ ई अवधेश प्रेमीके म्यूजिक अछि, जेकि अहाँ सबके पोस्टर देखाइ दैत हैत, एहि म्यूजिकपर छै। आओर अहाँ सब सुनू, मुखड़ा अछि। देखिए, आपका ये फर्स्ट मुखड़ा है इस तरह का। छवरी कर छही तू शादी, कह के जिंदगी हमर बर्बादी। ये दो बार है। छवरी कर छही तू शादी, कह के जिंदगी हमर बर्बादी। देखब नहि सूरत तोहर फेरो नहीं आस करबौगे। तोरे मरबा वाला बाँस पर छौरी साँस छोड़बौगे। हाँ, तोरे मरबा वाला बाँस पर छौरी साँस छोड़बौगे। छौरी कर छही तू शादी, कऽ के जिंदगी हमर बर्बादी। देखब नहि सूरत तोहर फेरो नहीं आस करबौगे। देखब नहि सूरत तोहर फेरो नहीं आस करबौगे। तोरे मरबा वाला बाँस पर छवरी साँस छोड़बौगे। हाँ, तोरे मरबा वाला बाँस पर छवरी साँस छोड़बौगे। आओर चलू, हमरा पूरा आशा उम्मीद अछि जेकि गीत अहाँ सबके बहुत बढ़िआँ लागल हैत आओर जरूर नीक लागत। एहने टाइपके गीत अहाँ सब मार्केटमे दियौ। अच्छा वला गीत सब गाउ, बढ़िआँ वला सब मैटर दियौ, नया नया मैटर दियौ, यूनिक मैटर दियौ। जरूर गीत मार्केटमे चलबे टा करतै। आओर अहाँ सब लए कोशिश करब जे नेक्स्ट वीडियोके तैयारी कऽ रहल छी आओर लगातार हम आयब। होइ छै आदमीके, सबके मजबूर होइ छै आओर ओहि लऽ कऽ हम यूट्यूबपर लगातार नहि आबि रहल छी। तऽ हम कोशिशमे लागल छी आओर अहाँ सब नेक्स्ट वीडियोके लेल तैयार रहू। तत्कालके लेल बाय।